अरे बाप रे बाप, कते नीक कॉमेडी छै गो बाबू, मोन होइ छै देखते रही गो, बाप रे बाप। पापा हो, हम जाइ छियै घास ला, भैंस बान्हि देल छै बाँस पर, घासो काटने अबै। बाप रे बाप, हमरो छै। पापा हो, पापा हो। बाप रे, एहने बुलेट जे पापा हो, कते बेर हल्ला ओए, कथी के गे? कते बेर हल्ला कर छी, सुनै नहि छ? घास की ला भेल? जाइ छी। कतऽ जाइ छी? घास ला, भैंस बान्हि देल छै बाँस पर। हे तऽ जो ने। अरे बाप रे बाप, कोन जमाना चलि एलै, नहि चलि एलै। हमरा आरके मोबाइल देखऽके चाही, हमरो आरके खुश होके चाही, तऽ हमर बापे देखे मोबाइल तऽ बुढ़बो आरके दीवाना बना देने है। अटक झुमका नहीं चलबै, दरभंगा से मंगाई दिया। ए सैया, ए सैया, तोर पैया पड़ै छी, झुमका मंगाई दिया। देखी तो भैंसो अभी तक बांधले है, खोलि कऽ हम लऽ जाइ छी चरबै ला। एक दुपहरे भैंस बान्हि के आयल छी, तखनो से बान्हले है। लऽ जाइ छी, भैंसो चरेबै और घासो करबै। चल। देखी तो भैंसो केहन भऽ गेल। बाप रे बाह, इहो सूरज भगवान तऽ लगै छै जाना पूरे साल के गर्मी अखन ये तावा जकाँ धीपे वाला दए देलकै। कते गरम लगै छै कही तऽ। आइ तऽ नहि देखै छियै ककरो खेतमे। कोन न भरि डाही हमर सब मूँग काटि कऽ लए गेल छै। आइ खाली पकड़ा जाउ। हम एहिठिनी बैठै छियै कातमे, नुका कऽ बैठै छियै, ओतऽ बैठबै, ओनो देखबै, खेतो देख लेबै, आ के जाइ छै घास काटै लए ओहो देख लेबै, आ घास काटैयो वाली के देख लेबै। एहिठिनी बैठै छियै, एहिठिनी डोक छै ने, नहि देखतै हमरा। बाप रे बाप, कते गरम लागि गेलै कही तऽ। जाइ छियै मूँगमे, भैंसो बान्हि एतऽ चढ़तै, हम घासो करबै। अब हम घास काटी, तू चल। माय गे माय, कते गर्मी करि देने छै, नहि करि देने छै। एहि सूरज भगवानके की भए गेल छै ने हौ? सूरज भगवान डूबो करबह तऽ नहि हेतऽ। बाप रे बाप, गे दैया, अखनी तऽ ई भैंस नहि छलै, के आनि कऽ बान्हि देलकै? देखै लए देतऽ हमरा। हाँ, करै छै केना फटर पटर, ताबे तरतै तऽ नहि हेतै, ताबे ओहिमे 2 मुट्ठी घास काटि लै छियै। गै बा, ई खेत छियै कि ऊ खेत छियै? हमर पापा तऽ कहने रहै से बस पीटीके अगुलके खेत छियै। खैर, कोनो तऽ खेते ने छियै, घासे ने काटैके हइ, चल काटि लै छी। कही तऽ सब मूँग खिया देलकै। ककर भैंस छै, नहि छै, कोन भैडाही के? भैंस तऽ बान्हबे केलकै, सब अपनो घास काटै छै जेना बाप के लगेला खेती। अच्छा, अब भैंस तऽ बान्हबे केलकै, अपना घासो काटै छै। हे गे, के छी गे? ये आबऽ दे, बाप से भेंट करा दै छियौ, वही हँसुआ लऽ कऽ मूड़ी काटि दै छियौ। लाजो शरम नहि होइ छै एको रत्ती। कथी कहू नहि कहू, निर्लज्जिया कऽ गे, लाज शरम नहि होइ छौ? कतौ घास काटै लए चलि एली हमरा खेतमे। माँ गे, अपना बेटीके नहि चिन्है छी? एते खतौनी कहू लोक होइ छै? आइ गे, तू तऽ कहियो घास काटै लए अबिते ने रही, आइ घास काटै लए केना कऽ चलि एली? पापा घर मोबाइल देखै छलै तऽ हम सोचलियै हम भैंसो के बान्हि दियै और घासो काटि लियै। कही तऽ धिया पुता के बढ़ै लए टाइम लगै छै। की कहियो दाइ, बाजार गेल छलियै ने, तही बाटे एलियै, देखलियै ओहिठनी से घास काटै छै के ने, तऽ हम कहलियै रुक तऽ, के छियै हमर खेतमे घास काटै छै? तब एलियै हम गारि पढ़िते पढ़िते। कही तऽ इहो कोनो बात छियै? मर्दबा अपना घरमे रहि के मोबाइल चलबै छै, धिया पुता के घास काटै लए पठा देने छै, भैंस चरबै लए। गे उठा तऽ छीटा, चल घर, आइ देखाबै छियौ ओकरा घरमे। छीटा उठा, चल। रौदामे पठा दै छै घास काटै लए, भैंसो लए कऽ चलि एलै हन रौदामे। गे, पानिओ तानिओ पियलको कि नहि पियलको भैंस का गे? माँ गे, मोबाइल तऽ देखना छोड़ि दही। कते हँसै छल मोबाइल देख, कते ठिठियाइ छलौ, पूरा दीवाना भेल छलौ। हम 25 चोटी कहलियै, पापा हम घास काटऽ जाइ छियै, भैंस लाबऽ जाइ छियै, हमर बात तऽ सुनबो नहि करै छलौ। एहन के मोबाइल देखै छै, एते दीवानापन छै मोबाइल के, दीवानापन निकालि दै छै। रौदा बसात में हमरा आरके काम करना पड़ै छै। ई मोबाइल देख के सेठ बाबू नहि तऽ हँसै छै या देखै छै, आइए देखाबै छै। रुक, भैंस के बान्हि दै छै छाड़िमे, ताबे तू चल अंगना, हम आबै छियै बान्हि के तुरन्ते। हेतै आबिह। आइ मोबाइल देखना निकालि देबै मुनसा के, बड़ आबै छै मोबाइल देखै वाला बनै लए, आइए भेंट करा दै छै। हे गे घास काटनी तू काटै छी हमर दिल गए, हे गे घास काटनी तू काटै छी हमर दिल गए, नहि रहै छै कोइ तऽ तू हमरा से कखनो मिल गए, हे गे घास काटनी। हैं, चुपचाप रह, हमर मम्मी आबै छै, देखतौ तऽ भए के गाड़ि पड़तौ। आइ बजर फसुआ टुनकी वाला के हम घर में देखा दै छियै। बेटी के ई घास लऽ पठेतै एहन रौदा में भैंस चरबै लए, बाप से भेंट करा देबै। तोरा की भेलौ रे, उछलै छियै ने? उठो ना था। ई हमर बेटी के ने कुछो कहलकै रे छोरा रे, एला सुन त, हमर बेटी के कुछो कहली रे तो घर में जाइ छै, कुछो जे कहना हेबी तो तोरा my बाप ला आबि के देखा दै छै केहन लगै छै। पापा हो पापा, देखो तो खाली मोबाइले में दीवाना भेलै से, आबै छौ पथारी से डाकनी तब देखे तऽ। एक घर जाइ छै तब देखाबै छियौ हम केहन लगै छै बजर खसुआ। यौ यौ, ई बजर खसुआ टुनकी वाला कहीं के। कतऽ सुन, भैंस कतऽ छै? भैंस भैंस कतऽ छै? छोड़ी लगले चरबै ला। अच्छा भैंस छौड़ी चलबै छै, अपना कथी करै छी? हाँ, ई मोबाइल भूत, तोरा तऽ मोबाइल के भूत निकालि देबो हम। भैंस चरबै लए किया नहि गेलही से बोल? मोबाइल ला हमरा हाथ पे मोबाइल। ए, मोबाइल लए तऽ हाथ तोड़ि के राखि देबो, मोबाइल लेबही तऽ। हम एतबी पूछै छियौ, भैंस चरबै लए किया नहि गेलही बोल न? बजर खसुआ न तन मोबाइल के भूत लगल छै एकरा, मोबाइल के भूत। अरे मोबाइल लागे। हाँ मोबाइल बिना तऽ मरि जेबही। मोबाइल लागे, मोबाइल लागे। मोबाइल लै छै टुनकी वाला तन, देखै छी की छियै? मोबाइल लेतै मोबाइल, मोबाइल ला। ओतेक हम मोबाइल में व्यस्त हेतै लोग। मोबाइल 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 लेतै, कहीं मोबाइल के बीमारी तऽ नहि ने धारि लेलकौ? मोबाइल लेतै मोबाइल, खाय लए छोड़ा देबौ मोबाइले, दिन राति चलबऽ पड़तौ, याद कर ले, नहि तऽ चुपचाप जो तऽ भैंस चरा के आग। मोबाइल ला जेबी भैंस चरबै ला? मोबाइल ला ना। तोर मोबाइल के फोड़ि देबो हम। मोबाइल। हाँ तो जो भैंस चरा के तब मोबाइल मिलतो साँझ के। अरे मोबाइल लागे, मोबाइल गए, की बोला ना, मोबाइल मोबाइल। मोबाइल ले, आ भरि दिन जे घर एलही, एना सुन, घर जे एलही तऽ ओहिठी काटि के गाड़ि देबो आ खेनाइ बन्द करा देबो। सुन की वाला बाजार खसुआ कही को। अगला मोबाइल वाला बेमारी नहि छै, वायरस से पकड़ि लेलको अगला। वायरसे पकड़लकै की ने की पकड़ल छै, तऽ ओकरा खाय लए नहि देबै घर में हम। मोबाइल के बीमारी पकड़ि गेलै ने। दिमाग में ओकरा मोबाइले बैठ गेल छै भौजी।